हे तेरी में इहो कोनो बात भेलै हँ? एहि टोलमे, एहि समाजमे ककरो कोनो चीज चोरी होइ छै तऽ हमरे भाय चोरबै छै। नामी चोर जरनेटरा। आँय, लोकके मुँह रे जरनेटर छी रे। आँय? कोना छी रे? दुआरे पर रे? हाँ, हैया छै, हैया छै हौ। कथी करै छी रे? अतऽ आबऽ ने, तऽ आबऽ। कथी करै छी रे? रो। हाँ भैया। कथी करै छी एहिठाम बैठ कऽ? नहीं, आब कनि बकरी तकरी के देलियै। काल्हि कतऽ गेल रहे रे? बैठ न, बैठ न। काल्हि क्रिकेट हेतै, राति देखैत रहियै तऽ बैठ न क्रिकेट हेला। ओ दसनाके खस्सी चोरी भेलै, फोन केने रहै। चौक पर गेलियै तऽ सुनलियै हम गुड़ गुड़, तऽ हम काते दने एलियै। तोरे नाम कहै छलौ से खस्सी तस्सी लाबली चोरा कऽ। हमर नाम? हँ। हमर नाम कहलक खस्सी दए? कहलकै रामखेलनाके भाय जरनेटरा बिछोटा चोर छै। एहिसँ आगामी तोरा 1000 दिना कहि देने छियौ बौआ, तऽ तू ओहि चोर सब ला, बदमाश सब ला, डाकू सबसँ संघर्ष नहि कारबी। ओ हम बतैयै, हमर नाम के कहै छौ? हमरा जी तलाश लेबै, हम पकड़ि लेबै। तऽ हम हमर नाम कहलकै, हमर नाम जरनेटर रखै कऽ। हे रे, तऽ बिना पाद नहि ज्ञान होइ छै रे, पाद होइ छै तब ने ज्ञान होइ छै। छै। एरिया में कतौ कुछो छै तऽ खाली जरनेटर रे। काम तऽ तोरे रहै छौ। कोन ठीन हमर कोन काम रहै एहन छै? काम मे तोहर हाथ नहि रहै लेकिन छौ? एहिमे केना के हमर नाम कहै छौ? हमरा तऽ आश्चर्य लागै छौ ने। एहिमे कहै के छै कहै छौ? तऽ के कहना फाइनिए छौ हमरा कऽ सकर नाम? बैठ ने, बैठ ने। ओकरा जी नहि पकड़ काटि लै छी तऽ फेर कऽ दिल हमर नाम कहै वाला के। से नहि, ओते नहि आवेश मे या अहिना तू सब मे कहै छी जी पकड़ि कऽ काटि बीस लेबै। तरह सार देली के। तू आबिते आँखि आबिते बाहर कए लेबै। कहै छै कि फलना के सामान लेने छी तू ले कह तऽ पहिले अने अने नाम लगै छै, लोक अथी करै छै, बेइज्जती करै एहिसँ छै ने। पहिले भाठा पर से एकटा जनी जाइत के जे बकरी ठोकने रहै या छागर रहै, एकटा छागर या चोरा के खा गेल रहै, तऽ अहिना पुछने रहियो तऽ तू कहैत रहे ने जी तलाइस लेबै, नहि आँखि बाहर नहि कए लेबै। ईटा भाटा मे रहे, ओहि भाटा मे रहे बंगाली सब, तऽ उएह सब लेने। हमही तऽ जा कहना छी चौक पर। तोही कहनार छी? पूछी जा कऽ हम कहने फेरो छी। गाल तू हमरे हमरा देखी, हम भाय छियौ ने? हाँ। तोरा से बड़ छियौ ने रे? हाँ गो। तऽ तू हमरा अपन मन के बात रे तू लेना अबिन तऽ हम बात के मिला लेबै, खेप लेबै। नहि भैया, हमर काम नहि छै। तोरा हम कोन बात मे नहि कहते जे हाँ भैया, एना करि लेन, हमरा गलती भए गेल। तब ई सार सब कथी लए बोलो से टोल हाँ, पर? बेकार के कहै छै, हमरा तऽ ज्यादा टोल पर गरियाबै लए हमरा। हे, एहि तू कथा बैठ तऽ हम ने, बैठ गरियाते ने। जेबै हम अखनी। चल ने, कहीं देखबै कहबही ने तऽ जा ने हाथ लगत। दोनो भाइ छै बैठले। हँ। नहि तऽ एक रत्ती पड़ोस हेती, ओहिमे से ओ जे झटकी वाला नहि छै, झटकी वाला। हँ। जरनेटरा, जरनेटरा। वएह चोरी करै छै। आर तोरी के नहि तन ओहो केना देखी कोना बाप दादा कोना केहन पता छलै। लगतियौ? बाप दादा केहन छलै आ तकर धिया पुता बाप केहन दादा भेलै? कथी रे, एमपी एम एल ए? नहि तैयो कहाँ देखै छलियै चोरी चपाटी करै? सुनै नहि छलही। आँय? तेहन लेना छी तऽ हमरा कहि देबो। नहि भैया, नहि, नहि लेने एबरी चौ। बड़का बड़की एगो भए हमरो बात जेतै। बुझ ने कम से कम भैया, नहि लेना चौ। आ एबरी दबे तोहर नाम नहि हेतै ओहिमे तऽ एहि टोल समाज के जते छै ने टोल में जे छै ने मुपुरखा सब, वएह खाली भांज ने बुलि बुलि के नहि हम गारि पढ़लियै, अंगना अंगना सामने जा जा कऽ वएह खाली वएह भांज कुछो होइ छै तऽ हमरे भाय के नाम लगबै। हमरा हमरे घरमे केना कऽ लागि गेलै कह तऽ? एकरा खूब बढ़िआँ से मोठि मारि दिए। हाँ। आ हम जाइ छियौ कनि, हम ओना ओना गोहाली में कए दै छियौ। हाँ। हम खा खा बाजार जेबै, हमरा बाजार के काम छै ये। जइया। आ मन लगा के करिया आ नहरा लुचा छोड़ा सब संगे नहि नहि, चलि नहि, जिया। नहि। लहक छह करे नहि, ला। नहि, दुनिया खराब भए गेल छै। हाँ भैया, हम बुझै छियै ने। मुँह दुबरा बहु सौसे टोल के भौजाइये होइ हाँ, छै। हो, चौक कुम्हर पर पर सितुआ चौक होइ छै, कही तऽ दोसर चीज पर करे। नहि, हम कहाँ भोर से धन कहा में जे मजगूत छै तकरा धिया पुता बंगड़ी बतबै लए नहि बतेतो। देखला भोर से हमे कतऽ तो अखनी बाप माय नहि छौ, सबके नजर गड़ल छै, 2 पैसा भए गेल छौ, घर बनल छै। हाँ, हाँ, हाँ। सबके चोट छै, बुझली ने? देखला हमरा भोर से कतऽ गेलियै देखला? नहि, बढ़िया काम कर। जा, हम काम करै छियै। सएह काल्हि खिना छौड़ा सब सने गेल रहियै, गेल तऽ रहियै, लेकिन छौड़ा लए कऽ हमरा चलि गेलै धए कऽ एकदमसँ दारू रे तऽ बियर रे मांस रे खा कऽ दानर आ गेलियै। एलियै, खस्सी तऽ रहै, खस्सी तऽ लए गेलियै, लेकिन रातिके के कोना कोना लए गेलै खस्सी सेहो मालूम नहि छै। आ भोरके हमरा कहै छै आयल छलौ 2टा मोटरसाइकिल। रे जनरेटर रे। हाँ गो। भैया कहाँ छौ? भैया क्या ने घरे मे हेतै। राम खेलन छै रे। रे राम खेलन। हाँ, के छियौ? अनिया बा, अनिया। अंगने में हेतै भैया, अंगने में हेतै गो भैया गो। तोरे नाम छौ जरनेटर? हाँ। ले तऽ तोहर बढ़िआँ काम सब करऽ लगले। या न, या न तऽ या ना न। हम कहाँ कुछो कहै भेलै छी? गो? केलही तऽ कुछो न, लेकिन भेलै आब 3-4 गाममे खूब लाइट मे आबि गेलही तू, इजोत जलबऽ लगली। हमे गो। हाँ, के छियै? ए, आबै छी, आबै छी। कथी कथी कहै छी गो? गोर लग छौ। नीके रह। कहलियौ। केना छै भैया समाचार? नहि, ठीके छौ, या न। कोना कोना भोरे सवारी भेलै? इएह छौ, तोरे भाय छौ? हाँ, हमरे भाय छै ने जरनेटर। या बैठ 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 बैठ। कमा कऽ तऽ अपने खाइ छी सब कोइ। रे। आँय? कनिया के चाय ताय बना देतो। नहीं छोड़ दे ना, चाय ए, पिए चाय ले बना नहीं दियो, लिए। चार पांच टा आगा दे, चाय बना चाय दियो। चाय पिए ले नहीं लिए, बैठ न कहै छौ। बात जे छै से कर ना, ना, बैठ ना तू। हमरा हम एकटा तऽ गप जी कहै उड़ि छौ। गेलियै। जे भए तऽ तोरे छियौ। हाँ। आ किछो यदि काम छोड़ देलिया चलि एली। सुन ने, ले ले ले। सुना दरिया के तो तोरा सुनै तोरे वाला काम गप छै छै। भाऊ। ओकरो काम छौ से। हां। बेसी ले तऽ गप ओकरे करम तऽ छै। तोरा तऽ भैया से- ले भैया से तऽ गप करम। रे कहलियौ ने ठड़ा रह। बड़ी गलत कहलखिन काम। हँ, दुई गोड़ा मोटरसाइकिल पर ई एक गोड़ा हाँकै छै आ ई पछाड़ी में बैठल छै। कहिया हो? है, कहिया? काल्हि खुमा क्रिकेट खेला गेल रहे। रह न कहै छौ। सब चीज कहतो बाप रे, रुक। खसी के एते बेरिया टाइम के छै, नहर पर ठोकल छै। ई की केलकै, गाड़ी रोकलकै आ ई फटाक से ना खसी के के पकड़लकै। हम नहि, हम- टोपी उनटा के लगने रहो एना के। अहाँ अहाँ वो हम करे वाला नहीं छियै हम। तू नहीं करे वाला। ए, ए रह न भैया, हे तोरी मर। ठीक है, कह दे। जथा भाभी नहीं न मारी। रह, हे तोरी मर, रह न। देखी तू बुझ हो न देव। खसी खा हम गेलियै। छियै ओकर भैया। तू कहै छौ बीच में के तो रह न ओकरो न अपने घर तोरा तो बैठ ककरो न। नाम लगा देबो तऽ चलते हो। तू रे। रुक, तू 2 मिनट रुक। रे तू मन का स्थिर कर न। अपने मने ककरो लगै छै छपराबै लए। 2 मिनट रुक न। कहै छौ न चुप। तोरा देखा छौ, बैठ। पहिले कहाँ न दही। सार और लोग जेहन काम और लोग कहाँ कहै छै सारी। देखो और लोग ना। कहाँ कहै छै? मारबो कुकुरबा तोरा हम कुल के नाम बढ़बै छी। कुछो करने ने छौ तऽ। कुल के नाम सार उच्च करै छी। या ना तू बैठ न कहै छौ, सुन। कहबै नहि जो उधर जा सक- कहबै नहि जो सार जेतै वही ए, गपिया भंग पनमा गपिया भंग भंगा के पैर नहि कर। सार करैत रही। सुन, सुन, बुझि गेलियौ। गपिया भंग हमर गप बुझ बौआ हे। हमर चीज रौ, चलि सार गेल। जकरो से न तऽ सब चेमी लागल छौ गाँव में, सोचे गाँव में कहलियौ कुछो ने मुँह लगल बंद कर, तू कहलियौ ने तऽ मुँह बंद सब चीज मुँह बंद कर, कहली। मुँह बंद कर, नीचा बंद कर। कर। हे यौ, गौ, पनमा काका, फन्ना के कह, पैर हम नहि- कहियौ। बैठ न। कहियो हम नहि बैठ न। नहि, तोरा आओर के तोरा आओर के दोसर लोग छै, सुन न कहै छौ। ई की केलकौ? केस रो कर एना चमटि के बान्ह न। केस कहियो बात रे केस टोपी एना के सब लगा ना ना। खुले रहे छै ना हमर केस से आ चले पूरा पी के आब कोन नशा में रहने रो भूत खसी के जे पकड़लका मोटरसाइकिल के उड़ेल के एकटा जनजात घास छिले छै बगल में, अकर टोपी गेल उड़िया। टोपी लगले रहितिए तऽ लोग नहि चिन्हतिए। टोपी जे उड़िया गेलै कि फटाक से ना बुझि गेलै जनरेटर छी। टोपी घरे में छै ने हमर वाला। हल्ला करिते छै ई मोटरसाइकिल टोपी लऽ कऽ। ओते रहि गेलो कि चलि गेल? टोपी उड़ि गेल छै। टोपी एकरा टोपी घरे में छै ने लागे तऽ टोपी। टोपी एकरा नहि भेटतो। टोपी लागे ना घर से। नहि भेटतो। लागे ना घर से। जो नहि भेटतो। जो ना। टोपी वही- जाइ छी, जाइ छी कहाँ? अलगनिये पर है एगो। एहन बात सब ये सुनबै छी जल्दी ना लिया। ओकरा बोला, नहि भेटै छ। ओकरा बोला। सही बात आ अपने ई कहि जे छै देतै। से खसी खोलि कऽ लाबने छौ। नहि भेटल? टोपी अलगनी पर आगना के ले लन छै तो टोपी। कहै छियै टोपी ने, हमरा छेबे तऽ नहि करे झूठ संग फूस मे। बजबै दुनू बाप। रे ई सब झूठ, ई सब झूठ बजै देख वाला कह लोग ने। छै। भर भरा दिन काम करे बिछोटा खसी आदमी। तू लाब ले। कि हम कथी खत खसी कथी कर खसी लाब ले तू। रहन भैया, लाब ले खसी। रहन तू। नहि मारी, रहन छी, रहन। पूछी तऽ आगो रहन, रहन गो। कहै ने छी, छी। आगो लाभ ना छियै। ले कही आब। रे कही की कर। तोरा जे काल्हि विहन के पुछलियौ कही। जे रे जनरेटर तोहर नाम चौक पर सुनै छियै तब हम एलियो दौड़बड़ देना पूछै लए। हम सलटि लेतियै, दुआर तक नहि आबऽ देतियै, पैसा दिअ पड़तियै, प्यार पकड़ऽ पड़तियै, दाढ़ी पकड़ऽ पड़तियै, हम अपन गलती मानि लेतियै। बेजत कते सपोर्ट तू देलही हमे गो जी काटि जी देख देखते रहे देखते जी काटि लेबै, जी काटि लेबै सार न तऽ जी खसी काटि की क्या केली? बोला? क्या की केली खसी? खसी की केली? पनमा फनिया नहि बनत या एतऽ या, एतऽ या। खसी की तू नहि केली? मारी से कही ने, खसी नहि मारै छै, खसी की केली? पार्टनर सब रहे एगो चौके पर ओहिठी रुका के हमरा राते करके घर चल जो, हम राते रात चल चल एलियै घर। आ नशा खसी केने की रहियै। केली? नशा केने रहियै एगो, हमरा नहि मालूम चललै एगो। रे राम खेलन पूछी ने खसी राखने छै कतौ खसी दए केली? देतै। एगो खसी एगो छौड़ा रहे एगो एकटा। कहली केना के 6 महीना भेलै पर की छोड़ि खसी देने से? छै? खसी भेलै की? हाँ? ओ चौक पकड़ के अरे, पुछिया के तू जो जौलो चलो संग में। एगो जौलो। हां गो ओ छोड़ा छै ओकरे और का काम छियै। खसी जने केली करे एगो। की? खसी ओहि केलही चौक की? पर रे छोड़ा सब। खसी खसी पर एगो। खसी की केली? खसी की केली? खसी चौक पर एगो। एतऽ या ना, रह ना गो। रख तोरा। रह ने। खून सार हम क्या हटा ना, रह न, रह न, रह न, छोड़ दे न, रह न। रह ना गो। हमरा खसी लए कऽ राम खेलन, राम खेलन, सुन कहली केना? सुन न, सार तोरा हम सुन न जिंदा कहै छौ। काटि देबो सार हम। रह न, प्रश्न भेल, खानदान के नाम ऊँच करै छी। प्रश्न भेल। भैया, रह ने, आब है चोरी खसी केलियै। खा गेलै राते, खा गेलै। पता लग रह गेलै। न, काका है। खा गेलै। घात छै सोहर हम एक बाहर की करबी? करे? ओहिमे की करबी कि चारि गोड़े के बैठाबियौ आ कि थानामे हम रिपोर्ट करियौ? के सब रहे रे? के सब रहे? झोला रे हम रे उछरा रे मंटन मार करे। अखनी कोई देतो काम? कल के रामलीला देखे जेब हम, कल लाट में लग जाए रात के गेले वो नशा। अखनी के देते ओकर खसी के दाम? के देत? लाग न पैसा कर लाभी। कुछो कतऽ से करबी लाबी? लेकिन खसी रहे 15,000 के, तोरा 30,000 रुपया लगतो। भैया हे चाहे जे हो, लेकिन न तो 4 गोड़ के बैठबा पड़ते से कह, न तो थाना में रिपोर्ट हम लिखबा तऽ पड़ते कहियो से गाम कह। समाज में गलत नहीं केना छियै। नहीं केना छी तऽ तोरे भए ने केलको हम रे। तोहर प्यार पकड़ै छौ, हमरो बड़के भए भेली गौ काका, सब दिना मानै छियौ तोरा, बुझलिही? जे उचित दाम रहो ना ए बहान, एकरा तऽ मन के मन के मुँह कथी लए देखबै छी, मुँह कथी? अबे छोड़ ने दही, कोई नहीं कहि देना रहती। अहिना छै दुई बापूत व्यापारी, तू जे खेल करै छी अखनी। नहीं। अहिना छै, सुन ना। लाज होइए। रह ना, अहिना छै दुई बापूत व्यापारी, नाम कथी लए कहबो? कत्ता भए के मरी ओकर छौड़ा की करै छै तऽ भैंस ठेक के माल ठेक के लए आनै छै आ उ बेच लेला, पैसा ओकर देबे नहि करै छै। दए देबौ, दए देबौ। इज्जत आ उ बेच जे के खा पंचायती लए के गेल तऽ ओकर बाप उठल करची लए के, हजूर साहब कने माफ कए देबै, नहि बुझली हे, ओतऽ जा दै छै कमे जोर से। नहीं, हम तऽ खौ हौकली। लेकिन से बात नहि छै, हमर पंद्रह खसी हजार खा गेल। टका काका हम उ दए 30,000 देतियै ने, उ खसी नमहर एतियै देतियै। एगो नमहर नहीं न रहे, खा गेलै। अब ले माफ करे से ऊपर नहीं करते कुछो। एक और छागर कान में पकड़ा लो, ओहि टोल से एलाम न रहे। कहलिए हम सब बात, एकरा बार बार वार्निंग दै छियै, बार बार कहिया ई देबही, सुध कहिया देबही पैसा? अरे पैसा के दाम काल्हि कम। हम 15,000 टका काल्हि हम चल, दए देब। छोड़ दे। हे ककरो आइंदा लेकिन एहन काम धिया ओकरा पुता चचा दियै। पोसने छलै, 1,500 और दए दिए, भए गेलै, हे काका। तोहर से गरे नहीं लतीबी, बुझलिए? भैया, तोहर काम ठीक है, नहीं। ठीक है, लेकिन मनाबिह चारि तोर गोटा लोकन गाम। नहि। अरे आबऽ बक्का ने तऽ एते सामान केली, कहना ओकरा कोन बुझि छौ कह तोर पर काका हे नहि बजिए, भोरे हम ना हमरा कोन अपने भए छ एगो ई अपने भए लगै नहि जनमलै छौ लेकिन। जनमलै ई हरा संग के बुढ़िया के खा गेलै my. छोड़ दे अपना में। My के खा गेलै तोरा तोरा आइ दिन से नहीं करबे कहियो ना। दन अंगना जो, जो अंगना जो, अंगना जो। ई वीडियो यदि अपने सबके नीक लगे तऽ वीडियो के लाइक कए देबै और सब्सक्राइबो करब चैनल के। आ और एक दोसर ला शेयर सेहो करबै। हाँ। आ जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबाइए टा। कमेंट लिखै लए नहि छोड़बै, उ कमेंट हम बहुत दिल से पढ़ै छी अहाँ सब। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।